My हाँ दाइ ले। आगे हम ई कथी सुन रहल छियो? सुनि रहल छी कि देख रहल छी? उहे तऽ हम देखै छियो। आँय, कनियो तऽ लाज शरम होइ छौ? आ कनिको सोचै छही, बाबूके गेला 13 साल भेलौ और जब बाबू नहीं एलो तऽ फेर एहन हाल केना भऽ गेलौ तोरा? भरि गाँव हल्ला भऽ गेलै। हम तऽ केना केना कऽ गाछी दऽ एलियै मुड़ी गोति कऽ। गे, भरि गाँव हल्ला भऽ गेलै। तू बुझै छी जे केना कऽ घर परिवार चलै छलै ओहि दिनसँ? आँय, तू तऽ कथी हम बियाह बुझिए? बाबू चलि गेलौ आ बाबू के शोक में तो तू तेना रहती जे तोरा नहीं खाना अच्छा लगतो, ना पानी अच्छा लगतो, मरे के तुल में रहती। लेकिन देखै छै, जहिया से बाबू चलि गेल तहिया से तोरा दिन पर दिन आर फैशने बढ़ल जाइ छौ। गे, तू आँय? बाते नहि बाबू बुझै रहै छल छी। तऽ कहियो लिपस्टिक लगबै छलियै? नहि लगबै छलियै। आ आब तऽ देखै छियै कि कनिको तोरा लोल से लिपस्टिके नहि खतम होइ छौ। दाइ, तोरा तऽ पता ही छौ, फौजीके कैंटीनमे तोहर बाबू काम करै छलखिन आ ओहिमे जे दुश्मन हमला केलकै, ओहि हमलामे पता नहि मारल गेलै कि जिन्दा छै, से कोनो पता चललै नहि। आइ तक कोनो फोन अयलै आ कतेक पता केलियै, केकरा केकरा नहि फोन केलियै, तऽ कोइ नहि कहलकै जे हम देखलियै। तऽ जिन्दा छै कि नहि छै, कोनो पता नहि छै। तऽ केना हमर जिन्दगी जैतै, से तूहे तऽ बुझली। जिंदा छै तऽ किछु तू बोले चाहे छै कि बाबू अगर जिंदा होतै तऽ हम सिंहार करै छियै आ बाबू जिया तो हिया तऽ कथी दे बाबू की बौआ उठा कऽ गोदी में दऽ दिए गे कि आब 13 साल के बाद जे एलियै अहाँ तऽ ली अहाँ ला तोहफा रखले गे छी। हमरा नहि भरोसा छौ जे आब तोहर बाबू अयथुन। आगे एहन हाल तोरा कऽ लेली तो कनिको तोरा लाज शरम लगलौ? आँय, कनिको सोचलही केना जे हम कऽ लेबै तऽ बेटी दामाद वाला छी आ गाँव समाज हमरा की कहतै? गे, इएह गाँव जे तोरा छोड़ि दै छै, हमरा सबके गाँवमे तऽ काटि कऽ गाड़ि दितै। गे, तू बुझबे नहि करै छी, हम जानि कऽ केलियै। आ तऽ छोड़ माय, तोरा एहन हाल केना भेलौ? आखिर केकरा से मतलब एहन बातचीत चललौ जे तोरा एना भऽ गेलौ? उठ, उठने के बैठ के बतिया लेम दू चार गो बात। हम जायब कि हियाँ रहबो थोड़ी ना। ए, नहीं बैठल देखतौ नहीं है। तेहने मानो से बोले लगतै। चोरा के हम सात फारा में केना केना कऽ के हम गाछे बिरिछे हो के हम अइलियै तोरा लग। देखी तऽ केना छै, लोल उल सब रंग केना छै, मेकअप कइने। बेटी भऽ बुझाइ कऽ- छै कि तू कनिको अथी छै बेटी भऽ विधवा कऽ जकाँ। एना कहबी, तोरा बुझऽ नहि आबै छौ? कनिको लागै छै कि हमर दुल्हा एते दूर चलि गेल है, आयत कि नहि आयत, मरल कि जियल, से कनिको तोरा लागै छौ? गे, नहि छै जिंदा। गे, तू नहि बुझै छी। तऽ जिंदा नहि छै तऽ आरो छै सजल? जिंदा नहि छै तऽ आ पूछै छी तऽ कहै छियौ अपना। केना भेलो? हाँ, हमरा सब बात खोल कऽ कह। अपना गाँव- तोरा ई केना भेलो, केकरा साथे तोरा चक्कर रहौ, की रहौ, से हमरा पर समझा कऽ कह। दाइ, ओ चूना लाल डीलर नहि छथिन? वएह हमरा एक दिन बजेलखिन तऽ फ्रीएके हमरा अना दाना दऽ देलकै, गहूँम चाउर आ 5 लीटर मटिया तेलो दऽ देलकै आ पैसा नहि लेलकै। फेर दोसर दिन बोलेलकै। तऽ तू किया ने पैसा दऽ देही? अगर पैसा नहि लेलकै तऽ कहिती ने कि पैसा ले लू डीलर साहब। गे दूर जो, पैसा नहि लै छलै। फेर दोसर दिन बजेलकै गाछीमे तऽ एक झोरा मालदह आम ओहिना दऽ देलकै, बुझलिही? आ तेसर दिन जे बजेलकै तऽ बौनाके पोता तेहन ने आँठी हमरा पेटमे कऽ पेश देलकौ से अखन तक ई अटकल छौ। आब हम की कहियौ बेटी तोरा? कथी हमरा कहबी माय? जे तू कैले से बड़ बड़ नीक कैली। हमरा सबके कथी, हम तऽ सोचै छलियै कि हमरा बाप नहि है तऽ एगो माय है, लेकिन तोहर चाल व्यवहार पर तऽ हमरा नैहरो छूटि गेल। आँय, एक कोइ हमरा छल नहि, कोनो बहिन ने भाय छल, एगो तोरे पर हमरा आस छलै कि हम नैहरा आबै छलियै, कोनो दुख सुख माय बेटी बतियाइ छलियै। से हमर साँय जे तहियासँ सुनल से हमरा टपे नहि दैए। कहे मायके अगर तू मिले गेला, माय लग गेले तऽ तोरा हम छोड़ि देबो। ताहि दुआरे हम केना केना कऽ नुका कऽ एलियौ। दाइ, लेहमान लगे नहि कथी कहै बजी छै हमरा? ई सब ने ससुरारि में बजी हैं। के बाजबै कथी के? कहीं के कहीं कोनो बात छुपल रहै छै? जे घर के बगल में भुखनी काकी के बेटी जाके कहि एलै कि तोहर माँ एना एना कहलकौ। ओ चारि आदमी में रहिए, चारि गो मौगी में बैठल ग्रुप के पैसा भरत रहे, तखनो जाके कहलकै। आँय, सब मौगी सब हमरा मुँह ताके। दाइ, छोड़ू बात सब, सुन, ओकर नंबर हौ डीलर काका के? हाँ। तऽ बोल तऽ, एहिमे लगो, याद होतौ ने? हाँ। अले लगो, हम फोन करै छी। केना एहन एहन करम कऽ लेले माय? कनिको सोचलही कि हमरा गाँव समाजके की लोग कहत? लोभमे दै छै तऽ तू लोभेमे आके फँसि गेली। अले रिंग जा रहल छौ। हेलो। हाँ, हेलो। हाँ, डीलर काका छौ हो? हाँ हाँ। हम बाजै छियौ बुधनी। हाँ बात बुझली की बात हो कहलियो काका कनी घरे आवत त कनी जरूरी काम ह घरे हाँ अभी हाँ हो काका आब न ठीक छौ आबै छौ आब ठीक है कनी जल्दी अइह बुझल न ठीक छै की दाय करबही माय आब आ तू घर बोलबै छी तऽ की कहबही तू हम सबटा बात क्लियर कऽ लेबै आइ जे तू नाजायज के पालि रहल छही आ काल्हि भऽ कऽ की कहतौ लोक नहि कहतौ लोक से हमसब सोचै छियै ने आब आबै छै काका तऽ हम पुछबै कि की चाहै छौ तू की रिलेशन से आ की सोचि कऽ हमरा मायके साथ एना तू रिलेशनशिपमे एलही तऽ ओ कहतै ने अपने तू की चाहै छी माय से हमरा साफ साफ कहतऽ माय बेटी अपना जाकऽ बतियाइ छै अभी तऽ कोइ नहि है दोसर तेसर की कहै कहै चाहै छी तू करबही बियाह ओकरासँ चुना लाल काका से तू केकरो लग नहि ने बजबही हम केकरो लग नहि बजबो कहलियौ कि जे हम अकेले रहै छलियै कोइ देखनिहार नहि तऽ तेँ ओकरासँ हमरा प्रेम भऽ गेलै माय प्रेम होइ छै अलग बात छै लेकिन सतर्क भऽ कऽ प्रेम करतै ने एना नहि कऽ लेलियै कि कोइ हमरा टपे नहि देतौ जनी तऽ कते मामा आबै छलौ मौसा आबै छलौ कोइ टपै छौ नहि कहलियौ एहन प्रेम हमरा की काम के जे हम एहन तरहके प्रेम कऽ लेब आ सब हमरा समाजमे थूकत आ सब रिश्तेदारी हमरा छुटि जाय ई प्रेम के प्रेम नहि होइ छै माय बुझलही ने आलो चुनालाल काका काका हो चुनालाल काका एनी आबो बाज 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 एनी आबो आइ हो काका ई तू कोन करम कऽ लेला तोरा तऽ पाँच कोसी में नाम चलै छौ एते बड़का आदमी तोरा मानै छौ लोग हर घर के बच्चा बच्चा तक चिन्है छौ अच्छा तू कोन करम कऽ लेला हमरा माय के साथ की करिए गे हम तऽ तोरा मायके कहै छलियै लेकिन तोरो माय केहन बुड़बक छलो हम मिस कॉल मारलियै आ चट सन रिसीव कऽ लेलको आब ओहिमे हमर कोन गलती केना केना कऽ की की कहैत हो तऽ समाजमे लोक सब आ केना केना कऽ तोरा भी खोजैत हो तऽ मारे पीटे लागी से तऽ तू ही जनैत हो बाप रे बाप नहि बाजही कतहु तू केना बुझि गेलही गे ओ हम केना बुझलियै फेसबुक पर फोटो दुनू तोरा दुनूके फोटो पोस्ट कऽ देने हँ छाड़ा सब बुझलू तऽ हम देखलियै तऽ हम की करब आब माय है तऽ एलियै हम दौड़ल दौड़ल गे इएह चलते तऽ हम 5 दिनसँ नालामे सुतल रहै छी आब की करू रातिओमे तोरा मायके हम फोन केलियौ लेकिन फोने नहि उठेलकौ आब हम एकाएक अयबो जैतू तऽ गाँववला सब देख लैता तऽ मारिते चारि चोरीके मारि ओहिके चलते हम आरे खतामे सुतल रहै छी जखन तखन की करबहु काका कते दिन नुका छुपा कऽ सुतबहु कर्मे तू तेहन कयने छह ने दुनू ने कि एक ने एक दिन थुरेबे करबह बुझलह केहन बड़का नाम भऽ कऽ नाम कमाबैमे इंसानके कतेक टाइम लगै छै आ हर एक एक दिन एक एक पल सोचै पड़ै छै कि हमर नाम ने खराब हो आ खराब होइमे कनिको लगलू सब तरहके आदमी सब जगहके आदमी तोरा खोजै छौ खैर ई सब छोड़ आब एगो एहन सुझाव निकाल ताकि एहि सुझाव से हम बचू बुझले आब तोहर दुनू के कोई रास्ता नहीं है बस एकेटा रास्ता है कि तू बियाह करे चाहे छौ हमरा माई से चाहबै नहि आँय ई कोन बात बाजले हो हम तऽ काका ओकरा से बियाह करे ला तो तोरा तैयारे आरो छी घर वाली है ना जवान जवान बेटा बेटी है तो फिर उ सब की कहते केना हमरा मायके रखते गई उ घर वाली रहते घर पर आगा रखबै घेरारी पर तो ठीक है आब हमरा माय से बात कर लो ठीक छै माय कथी कहै चाहै छी उठ ना सुतबे करै छै तू खाली बैठबे कनी आराम से होश कर ना कहलियै हो जे चुनालाल काका कह बियाह करला तैयारी भऽ गेलो बियाह करबही चुनालाल काका से बियाह तो मैं करूँगी इनको तो उसी दिन बोले थे जो कि तेसर दिन हमको बुलाए अब किशन भोग खिलाए उसी दिन से हमको जो आँठ ही अटक गया सो अभी तक इतना मैं कष्ट काट रही हूँ और चुप कथी सब बोलैत रहै छी बेटी के सामने अहाँके पता है उएह आम खुबै लए अहाँके छौड़ा सब गाँवके देख लेलकै आ मोबाइलमे सेव कऽ के आ सौँसे फेसबुक व्हाट्सअप पर भेज देलकै आब कहू गाँववला सब खोजने घुरै है मारै लए हो काका कोई नहीं तोरा मारतू बुझलू आब मारबो करतौ तऽ बियाह जब कऽ लेबू तऽ देखेबो ने कि हम दुनू बियाह कऽ लेली गलतो कऽ लेली तऽ हम बियाह कऽ लेलियै तऽ कोई नहीं तोरा कुछो करतौ बुझलू ठीके कहला आ नहीं जल्दी तऽ ओना कर तऽ आइ ने काल्हि तऽ तू पिटेबे करबऽ कैला तऽ गाँव समाज खराब होइ छै ने तोरा दुनू के देख कऽ चल हो काका चल कऽ लऽ कतऽ बियाह। जेबही मंदिर में जाइ छियै गाछी वाला मंदिर जे ताहिमे चल ने चल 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 ब्रह्म बाबा के जे पेड़ है ताहिमे चुपे से बियाह कऽ लिह अपन चल चल कोई देखे नहीं माय मुँह झाँपि ले ना गे हम मुँह झाँपि लै छी ने तऽ हमरा देखते तऽ लोक चिन्ह जेतै कब से बिछड़े हुए हम आई कहाँ सैया के मिले हमसे बिछड़े हुए हम आय कहाँ की बाबू हो, बाबू तू हो, बाबू बाबू केना रहे छलो बाबू हो, ओ एते दिन कहाँ चल गेल छलो बाबू हो, बाबू केना हमरा बपटुअर बना देने छलो बाबू हो, ओ एते दिन के बाद केना एलो बाबू, केना छलो, कहाँ चल गेल छलो? कहाँ चलि गेल छलियै? तू तऽ जानै छी कि हम फौजी के बॉर्डर वाला फौजी के खाना बनबै छलियै। फौजी सब बम विस्फोट में मारल गेलै, लेकिन हमरो नहीं छोड़लक। ओ आतंकवादी सब मिल कऽ एकटा रूम में जे है घुसिया का ताला मारि देलक। के माँ के, माँ के नीक नहि होतै शरद हुआ सबके। आ पसोट से दू हाथी लाठी मारि मारि कऽ, दू बाबू, हाथी बाबू। लाठी मारि मारि कऽ। ओ हमरा नहीं कहो बाबू हो, हम नहीं सुन सकत छो कि तोरा के मारे छो। मारे छोड़ा देली। अच्छा छोड़, के भऽ गेलै, लेकिन लड़ के चले रह, जिंदा छ ना, ये बहुत है हमरा लेकिन ओकरा सबके। कहलिए हाथ जोड़ कऽ कि हमर कोन कसूर है, हम तऽ फौजी के दालि भात तरकारी खुअबै छियै, तऽ हमरा यहाँ किया मारली? तऽ कहलकै आखिर तुम उसी का आदमी है ना। दाय कथी कहै छी? आब की हेतै गे? के चुप, पहिले हमरा बाप से भर मतलब बतियाइ दे। अरे बाबू। आ दोसर बात ही बेलजिया ही निर्जलिया बेवफा बेहया बेरहम। बाबू के केना बात के पता चलि गेलै? पता के नहीं चलते, हर चौक हर चौराहा पर एकरा नाम के प्रचार भ रहलै हन। चाय दुकान, तारी दुकान, लटगेना के दुकान, पेप्सी के दुकान, किराना दुकान पर भी एकरा बारे में लोग अफवाह उड़ा रहलै बाबू, हन। तू बहुते दिन के बाद एल ह, तू अस्थिर हुआ, तू नहीं तमसा, चल पहले तू खाना पीना खा और गे नीक जकाँ। निर्लजिया, गे बेलजिया, कुछ दिन तक इंतजार करते गे सैया के जे तू खातिर पूजा पाठ केलही तऽ घूम के अइतियौ तो तोरा से हम भारी इच्छा मिलती लेकिन बाबू। इंतजार केला। बाबू छोड़ा ना सब बात, तोरा बहुते दिन भऽ गेल छलै, 13 साल के बाद एल हुआ। अहाँ 13 साल भऽ गेलै अहाँके दुश्मन के जे बम फूटलै, बहुत दिनसँ अहाँके हम आस लगेलहुँ, 13 साल बीत गेलै, आ तब सबर के बांध टूटि गेलै और डीलर साहब से प्रेम जुटि गेलै और हुनके आँठी जे छै से पेटमे जुटि गेलै। ओ तो ये है डिनर साहब के आँठी तोरा पेट में हम घुसियाल। बाबू ई सब की कऽ रहल छ बाबू? छोड़ छोड़, ए पाप के घर के हम फोड़ देबै दुनलिया गोली से। गलती तऽ माय कलकै, लेकिन एक बच्चा के पेट में पाले वाला बच्चा के की गलती छै? ओ छोरा के किया मारबै, ओकरा कोनो गलती नहीं उहे है। ने कहै छी, उ बच्चा के की गलती गलती है ई मर्दावा डिलरवा के। अहाँ के ई मजाल किसान भोग देलियै तऽ देलियै, मालदह देलियै तऽ देलियै, लेकिन ओहिके बाद भी गुठली अहाँ पेट में रख देलियै। भैयारी हमरा माफ कऽ दऽ, की करबह, हम तोर अपन छियह ने हौ, तोर हम अपन छियह। हमर बाबा तोहर बाबा एके छलै भैयारी, दुनू भाय छलै सहोदर। एक छलै के मतलब की? हमरा प्रॉपर्टी पर अहाँ किया सिग्नेचर केलियै? किया हमरा लीड में सियाही नहीं, हमरा लीड में इंक नहीं? नहीं नहीं भैया, जे भेलै हम से भेलै। सिग्नेचर करती जहिया आयती तहिया, लेकिन आवे से पहले यहाँ दस्तखत किया कऽ देलियै? आय नहीं भैया, जे भेलै से भेलै, ओहिके भूलि जाओ। ई दुश्मनी अहाँके बड़का भारी पड़त, हे देखा, बड़का। हे, हे, हा, हा, हे, पहिले हमरा अपन ट्रीटमेंट छियै ने कराबे हौ, दिअ। तोर हम अपन छियै ने, आँय कह तऽ 5 किलो बढ़ा देबऽ कोटामे चावल, बुझल हँ? गे मगिया बेलजिया, ऐ तू एते आम के शौकीन जे से के मोह माया जे है तोड़ का हद के तू पार कऽ लेले। हम आ ई ई बेला जाके सबूत तू जाय छुपेन छा का गर्भ में। देखक भैयारी, हमरा माफ कर दिया। नजर के सामने से और जिगर के पास से हट जाओ और चला जाओ तुम दिलामा के पास में, जे तुमको गहूम देता है, चाउर देता है या किरासन तेल देता है, हैं? और पेट में खेला किसन भोग आम। जाओ तुम, मैं किसी तरह जी लेगा और गम के जहर को पी लेगा। चलू ना। बाबू बता भ गेल ह। चलू। तू कैला किन तो जी लेबहो, हम छियै ना तोरा लेल जिंदा। चलू ना। की कहला दाई? हम छियै ना तोरा लेल जिंदा। पता है तोहर दामाद दू दू गो भुल्ली पारी खरीदलको हन, एगो तू चढ़ैहा एगो दामाद चढ़तू। आँय कला चिंता करै छ, चल हमरा हियाँ रहिह। दाई हाँ ई सब कुछ तू छोड़ के यह भुल्ली पारी लब हमरा किस्मत में लिखल है। आँय जकरा हम चढ़ाब त तू दूध पिए ला देबी। कहाँ हम जे पुलिस के नौकरी फौजी के करी छले, अब किस्मत में तू भुल्ली पारी साइड रहला हन। खैर बस हमरा तकलीफ नहीं है, चल चल क्यों ना हम जे भुल्ली पारी के चढ़ा कर अपन दिन गुदस को ले। चल। लेकिन वो छोछनरी के हम मुंह नहीं ताक सकै छी। चल। अरे रे रे रे, जाय कत छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया त हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तेकरा लाइक कर लिया, सब्सक्राइब कर लिया और बेल आइकन जरूर दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझलौ?